पवनवा करे रे शोर, बहे पूरबैया ए ननदो, पवनवा करे रे शोर। हाँ राजा जी के तोरल देहिया, हाँ पिया जी के तोरल देहिया, दरदिया उठे पोरे पोर। हाँ राजा के तुरल करे देहिया, दरदिया उठे पोरे पोर। केहन हमर घर वाला भऽ गेलखिन से नहि जानि, से नहि जानि। हमरा शादी कऽ के आनि कऽ घरमे धऽ देलखिन आओर अपने चलि गेलखिन बाहर, आ कनिको नहि बुझै है कि बोलू हम केना के रहै छी, केना के दिन कटबै, केना के राति कटबै, से कनिको सोचै है। आँय नहि नवेली कनियाके छोड़ि कऽ चलि गेल है, पता नहि परदेशमे सौतीनके रखने है कि की रखने है, जे लाबि कऽ धऽ देलकै भऽ गेलै नरछड़ा कऽ। से सक्को हमरा होइत रहैए, की करू, एगो धिया पुता रहे तऽ ओकरो लऽ कऽ हम दिन दुनिया कटती। भौजी ये गे दाय, गे दाय। भौजी अहाँ घर पर गेल छलहुँ, अहाँ यहाँ घास काटै छियै? ये चुनमुनिया दाय। हाँ। कहिया एलियै यै? काल्हि एलियै अहाँ। काल्हि एलियै? हाँ। बुझा हम देखबो नहि केलियै अहाँके। भेंट करऽ लए गेल तऽ अहाँ छिते नहि छलियै, तऽ एलियै हम धान देखे। हाँ। रोड पर बन्ना पर छलियै खाड़ भेल, अहाँ पर हमरा नजर पड़ि गेल। अच्छा। कहलियै, भौजी घास कटै जाइ छै, भेंट कऽ आबी। गई माय, बढ़िया के लेकिन चलि एली। बैठू ना, बैठू, आब घास काटऽ दू तब जायब, कियाकि अकेले छलियै, ओना तऽ मन नहि लगैत छल। अच्छा ठीक छै, बैठू। बैठू। हमरो ओना तऽ कामे नहि छै, घर पर अपन बैसे। होय नहि, सासुरोमे कामे करै छै, नैहरोमे कामे करब, खैर सब दिन कामे काम, काम तऽ काम है। ऐसा ई बात होता की मन लगे सासुरमे? जाउ। मन नहि लगतै पिया जी के साथ, हम बुझै नहि छियै, पिया जी से भागो आबे के मन नहि करैत होती। की कहू भौजी, हमरा मन तऽ लगबे नहि करै छलै हुआँ। अहाँ की कहै अच्छा, छी हमरा? किया नहि मन लगै छल? कुछ बात की? नहि भौजी, कोन बात किया रहतै? ज्यादा परेशान करी है किया? नहीं नहीं, हमरा तऽ सएह लगै, ज्यादा परेशान करे तऽ दऽ दू ना जल्दी से एगो भगना, एगो भगनी मामी एते बना दिअ ना। धड़फड़ा गेलियै? बना दिअ ना ए, मामी। कहाँ एते धड़फड़ा के? आ? ज्यादा परेशान करे हा, नशो तशो करे हा? बाप रे, की कहू भौजी, नशा में तऽ चूर छै, एकदम भांग खा के भुंगियाले रहै छै हमेशा। ओ भांग खाइ छै तब तऽ हाँ। बुआ के भर भर राति तऽ जान लेत होतै। दुर्गा, अहाँ तऽ खेबै। और नहि तऽ की, हाँ। अहाँके भर भर राति जान ले। हमरा देखियौ, अहाँके भैया बियाह कऽ के लैला छोड़ि कऽ चलि गेल परदेश अपने, बुझियौ तऽ नहि केना एलखिन केना कम हँ? रहै छी राति राति मे। दिन तऽ कहुना कटि जाइए, लेकिन राति कटनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइत रहैए, की कहू। माने हमरा सबके छै तऽ परेशानिए होइ छै, अहाँके नहि छै तऽ अहाँके भैया ला ध्याने लागल कते छै। व्याकुल छी हम कि कहिया अयथिन परदेशसँ, पर नहि। तऽ हम तऽ सोचलियै भैया आयल हेथिन। कपारी आयल है। नहि एलखिन? हाँ, तऽ केना कहाँ? होइत होबे रातिके भौजी? धुर, मजा लै छियै अपने सिया के साथ रहै तऽ बड़ मन फुराय है के तऽ- फुराय है बात नहि। बोलू ने तऽ हम भेज दै छी अहीं लगन, की भऽ जेतै? लकड़ी कहीं के नहि तऽ अपन सिया के कहल हमरा लग भेजत, हमरा लग जे आइ तऽ रहि जायत जिंदगी भर ला हमरे ला, तऽ अहाँ की लेब? राखि लेब। की लेब? की भऽ जेतै, राखि लेब, ओहिसँ कोनो गम छै थोड़े? अच्छा, कोनो गम नहि छै, कोई बात नहि, नंदोसी है, एक दिन रहिए जेबै तऽ की होतै? आँय रे, घास काट दिए जा। हैयो झुनल भौआ, की बात, कतऽ जाइ छियै? मामा। कतऽ बियाह कर? की बियाह बात कर, बियाह कर जाइ छियै? आ से हमरा से किया बियाह करबै? हमरा से बियाह जे करती तऽ बढ़िआँ ने रहतै, कियाकि सब दिन अहाँ घरे रहै छी। देखे में सुंदर लगैए। सुन्दर लगै छियै? हाँ, हमरा से बियाह ना देखे। हमरा से बियाह करबै? हमरा से बियाह करबै? हाँ। हमरा से बियाह करबै? बड़ी सुंदर लागै छै। बता छै भौजी। हाँ। खसकि गेल अहाँके पता नहि, हँ आधा दिमाग छै, हँ। हे, यही जोड़ी छै। बहिन लगतै, बहिन लगतै। बढ़िया लगছে। है पागल बहिन लागब। देख। हाँ बहिन लागब, हम है बहिन लागत। अच्छा हाँ, अच्छा ना बुआ आते। भौजी लग बैठा, भौजी लग। कोरा में बोलू में। नहीं, एगो बात कहू। अच्छा, बैठू, एगो बात कहू, हमरा से बियाह करबै तऽ की की करबै? ए सोहाग रात मनेबै, जे होइ छै से भरि रात खेलबै खूब रमन चमन से। सोहाग रात में की की करबै? ई की तब धिया पुता भऽ जेतै। कोइ छै पगला, बुझियौ कते बात पूछै है। देखियौ कते लम्बा चौड़ा बोलै छै बात। बियाह जब भऽ जाओ हाँ। तुरंत धिया पुता जन्मा देतै। ठीके कहै छी ई बात। हम सएह कहै छी, कहलियै हँ। कि माय गे माय, कपड़ा तऽ बड़ नीक पहिरने छियै, हीरो बनल छी, की बात, घटक तटक अबै है की? अहाँ कतला बजलियै? आँय, हम नहि बाजू तऽ बजे ने विवाह करे ने। हमर जरे बियाह करबै? ओ चलू ने तऽ। केना के बियाह करबै? उठ केना के एना के लेबै, एना के सिन्दूर दे देबै। लेकिन हमरा मांग में सिंदूर पहिले से छै। आय हमरा मांग में फिर सिंदूर पहिले से छै। एगो गिफ्ट में देंगे गला में। गला में देबै? हम्म। गे दैया, गे दैया, बुझियौ तैला कते बुझे है। आउ ने बैठे छी। हाय बौआ ये आउ तऽ बैठे छियै तऽ आउ ने, आउ ने। अहाँ से बहुत दिन के बाद मिल मिलली अहाँ बहुत दिन के बाद बात करे के छै किछो किछो। आउ ने तऽ झुनेलाल बौआ, आइ अपना सब बियाह कऽ एले छी की? आबे झुनु चुनमुनिया दाइ, बैठू बैठू ना। अहाँ नहि कुछो बाजू, हमर दियोर लगते मजाक नहि करबै। अहाँ मजाक नहि करबै? अहाँ करू ना मजाक, हम नहि कुछ बोलब। ठीक तऽ बौआ की विचार करे तऽ अहाँ उठू तऽ ये अहाँके हम देखू कते बच्चा ये की करेंगे? नहीं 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 नहीं। लाउ ना, बियाह करबै तऽ केना के रखबै घरमे? देखै ना। कहाँ गेलखुन, नहि गेलखुन से? देखा देखा हमर भाईजी के की करे। हाय, अहाँ सब कहे तो शर्म विचार नहीं है। के बात या? हमरा भाईजी के अहाँ सब किया पेंट खोले छियै? अहाँके भाईजी जरा बियाह करे के मन कलकै ताहि दुआरे पेंट खोले छी। सामान देखबै किया ना। से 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 मन नहीं भरैया जे हमरा भाईजी के अहाँ की सब कहै छी? सिया लग में छैये ने, सिया परदेश में छै। से परदेश में है तऽ बजा लिअ फोन कऽ के। नहीं अबै। हमरा भाईजी के अहाँ किया तंग करब? बात बुझबे ने करै है। बहुते दिन से बजाएंगे। ताहि दुआरे अरे सोचलियै भाईजी, की तोरा कहैत रहै छिया एम्हर आम्हर नहीं घूमल करा, तऽ कथी लए तू बौआइ छ गाछिए बिरछिए? ये मन भऽ गेलै घूमे के। तोरा ये बौआ आँय। बोतु जी के महक गेला वैसे नीक तऽ हम बियाह करब से होत है ना। तऽ अहाँ सब की बुझै छियै? फायदा उठबै छै ओकर की? आइ फायदा कथी ओकर के? फायदा उठेबै यै? नहि हमरा यौ। भाईजी के नहीं बियाह भेल तऽ अहाँ सब किया एना केने छियै? हम सब एहि दुआरे केने आइ छी कि देख। कनि मनि एम्हरो ओम्हरे घुमि लेतै तऽ नीक रहतै। अहाँ सब की बुझै छियै? अहाँ सब छोट है? आँय? अहाँ से से कते साल के नमहर है कन हमर भाईजी। ओ बात आइए। बुझलियै। आइ देखियौ तऽ टीकी लगा लेने है कन, टोपी लगा लेने है, जेना लागे मोछ सब छिला के बच्चा बन गेलै। आ देखियौ तऽ कपार पर आधा केसे उड़ि गेल है। क्या नहीं क्या नहीं। गै म्या, गै म्या, बुझियौ ये आधा केसे उड़ि गेलै, आब केना बियाह होतै एकर? आँय? आयो भाईजी, अहाँ किया ये गाछिए बिरछिए बौआइ छी? आँय, बोतू जकाँ किया बौआइ छी? मौगी सब तेहन है कन से उदाम भऽ गेल है। बौआइ है बोतू जी का एहि दुआरे किया कि बोतू जी का महक जा महक गेल है। जखन ने बोतू महक जाइ है तऽ एनी ओनी बौआइ लगै है। चुप, हमरा भाईजी के मजाक उड़बै छी अहाँ सब। आइ मजाक मजाक किया उड़बै उड़ायब? छी। हम तऽ कहलियै मजाक आइए। बियाह कहलू। आइए आइ हमरा भाईजी के नहीं बियाह भेल है तें, नहीं तऽ बियाह भेल रहितै तऽ क्या गो ने धिया पुता रहितै आइ अंगना हे में चुनाव खेलैत। भैया, एगो बात पूछै छियै तोरा। दूर जा, तोरा शरम नहीं एलो गे? आँय, हम कथी केलौ आँय, भाईजी? ई के मजाक लगतौ केलौ गे? तै तऽ भाईजी जियरबा लगतौ कि भैंसुरबा लगतौ? के लगतौ? भाईजी लगतै। हम कहाँ कुछ कहलियै? कुछ कहलियै? पूछो तऽ। किया तू सब मजाक करैत हम रहै छी? मजाक नहि केलियै है, भाईजी से पूछिए तऽ। ई पेंट खोल हमर के अलबटा बुझा गेल। एक तऽ हमर भाय बुढ़बा कहे का बियाह नहीं भेलै ताहि के लायक के संतुलन एकरा दिमागे के बिगड़ि गेल है। आ ताहि पर देखक मौगी सब केहन भऽ गेलै गाँव घर के। भाई का केहन भऽ दिमाग गेलै? नहि, हाँ, आँय, आँय। ये हमरा भाई के नहीं दिमाग है तऽ अहूँ सबके कहाँ दिमाग है? तऽ सुन ना, अहाँ हम सब की जे कहै एना छियै? पेंट खोलै छलियै। हाँ। आँय, अगर जे हमर भाई दिमाग के एक तऽ संतुलन बिगड़ल है हाँ। आ कुछ जे कऽ दैते हाँ। तब तऽ हमरा सब गोरा उपरा दै लए अइतौ ये, हमरा। केना कुछ कऽ देतै बिना हमर मर्जी के? ये तब तऽ नहीं देखलियै यहाँ। कथी देखबै? नहीं देखलियै ये केहन केहन के तऽ रास्ता पेरा। जल्दी चलिए ने भैया गई तऽ बियाह शुक्र मनाओ अहाँ सबके जान बचि हम गेल। तऽ कहै छलियै कि कर तऽ तऽ पैंट खोलै छलै। जा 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 जा। चलू दाइ, भऽ गेलै, चलू। चल चल। कते एकरा साथे रहब हम? चल। हम तऽ कहलियै बियाह करवा दिअ हमरे जरे, बुझलै? कर लिया चल। हे छोड़, से चल। के आ फधा लिया ना, यो का के ल जाना घर में सुता लेबै हमरे जरे हो जेबै आइ? ओ ओ जेबै। हँ। हम पैंटे खोलि देब। पेंट खोल देबै? हाँ। पेंट जखन दे खोलबै तखन दे देखा देत अहाँके। कथी है? कथी देखा कथी देतै? देखा कथी देत? देखा देतै? आँय, जे बेसी घर वाला बोलै छी, जेहने भाय तेहने भैया। चलू। चल। दाइ। आइयो भाईजी, अहाँ किया बौआयल घुरै छी? मौगी सब तऽ तंग करैत रहैया। आँय, तो हमरे आबै आ छलै बुझिए तऽ अहाँके पेंट खोलै छल, ई नीक बात भेलै? नो नहि बियाह भेलै तऽ लोक गाछिए बिरछिए छुछिएतै? मोन बुआइ छलै तऽ तें कनि मजाक तजाक करै, अपने बुझलियै से पेंट छितै। धुर, बात करै छी बुझक तऽ। आइ हमरा भाईके जे बियाह भेल रहितै तऽ कए गो धिया पुता रहितै अङ्गनामे आ सब धिया पुता हमरा कहितै चाचा चाचा। आइ ओकरासँ छोट छी से हम 4 गो धिया पुता जन्मा लेलहुँ। आ से देख अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै के ताकै छियै यौ आँय जे हमर अलबटा भए है तैँ अहाँ सबके हँसी लागैए हँसी दिलगी लागैए देखियौ तऽ मौगी सबके एको रत्ती शरम विचार भेलै अलबटा समझिके देखलियै हमरा भाइजीके पेंट खोलै छलै पेंट खोलै छलै अगर जे किछु कऽ दैतै तहन तऽ कहितै से फलामाके भाय एना कऽ देलकै आँय तब तऽ हमरे उलहन उपरा कऽ दै लए अयतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी अलबटा समझिके ओकरा मजाक नहि उड़ैयौ नहि तऽ किछु कऽ देत तऽ कतहु भऽ कऽ नहि रहब मुँह देखाबै लायक नहि रहब।